हमरा लग। आज जाके की करबै? कोबी के खेती केला से पाइ फसल से कथी ला? कोबी चूल्हे फूकै ला। कोबी जहाँ कटे बेर में जाइ छै के चोरबा भूत अबै छै, केओ जो काटि के लऽ जाइ छै। धपैता किने 2 दिन तब पकड़ैतौ किने। भूत के डर होइया, अबै है, देखै छियै ओहि दिन चोरी भऽ जाइ छै सबटा। देखै छियै एकरा घरमे कोबी कट कट ढके ढक लऽ जाइ छै। बहुत तऽ कोबी लगना गलम गुलेला हम कतऽ तऽ कोबी ठोका रही ओकरा कोना मनुख के। के? कोबी खेती करब दे 20,000 देलियो आनि कऽ। आइ कहू तऽ कहली बाहर दिल्ली कलकत्ता नहि जायब हम, कोबिये खेती करब। कोबी खेती ला बेच बेच कऽ तो आ दे हमरा 20,000 रुपया जमा कऽ। भरि हफ्ता ओकरा देखै छियै आ कटे लए जाहि दिन जाइ छियै ओहि दिन कोइ आओर काटि के लऽ जाउ गोभी। तऽ लोक तऽ काट काट लऽ जाइ घर में कोबी के छोका बहुत गले बुलैत बुलैत हम तऽ रे धपो धपो के पकड़ धपा के तबे हेतौ। आइ राति मे हम बैठ जाइ छी, पकड़ै छी ओकरा। चोरवा चोरबी देखिए के रे धपा हमहूँ चलब। चलिहे। हाँ, मटन। आब हम नहि जेबौ ई कोबी ओगरै लए। किया? बाप रे बाप, राति के ओकरा तना ओकरा आवाज होतो। सएह तऽ। आ भूत, हम डरे भागै छी ओतऽ से। जखने रहै छियौ से लऽ जाइ छौ। हम हमरा बुते नहि तो गेल ओ कोबी। तू जेकरा से नहि। कर, हमरा बचे के हमरा नहि, सकाले खाना बना देबो, मरियम से लारि दऽ देबो आ तू लऽ कऽ चल आगो पास पाछू हम जेबो। भूत के पकड़बही? भूत लऽ जाइ छै, नुआ वाली मौगी सब लऽ जाइ छै। तोरे पार पे भी तू चलिहन केने राति में। ठीक छै, आइ जेबही? हाँ। चल, आइ पकड़ै चल। छियै। कोबी के खेती केलहुँ, कोबी के भरि भरि राति हमरा जागऽ पड़ैया, तैयो चोरवा सब चोरा के लऽ जाइया। हैं, उम्हर माय हमरा बात करैया, समझ में नहि अबैया। हाँ। देखा जाओ, बैठलो रहै छियै आ के चोरा के लऽ जाइ छै। बन सुगरो आबै छै बुझाइ जेना। मैं हम नहीं रहूँगा तो बाप रे बाप, हमरा बाप रे बाप, सची में चोर छै, के छै, भूत छै की के छै? हे चल देख, ठेंगा लिया, ठेंगा लिया रे। चल ठेंगा लिया, ठेंगा ले। चल तऽ चल, देख कतऽ छै भूत। चल तऽ देखी गए, देखिए अबै छी घर दुआर, देखी हम अबै छी। भूत देखी कतऽ छै। तोरा हम देखबै छी, तू आ देख। हाँ, चल देख कतऽ छै। चल तऽ चल देख। बाज नहीं, बाज नहीं। काट एक्शन। हमरा देखी, देखी बात हम कहली। कहाँ? उएह भूत छै। कहाँ छै भूत? उएह उएह उएह, देख, देखै छी, देखै छी, उजरा कुछ न। बाप रो बाप, मार देखे तऽ कोबी चोर इहाँ, कोबी चोर एक कुत्ता बिला खाली कोबी तोड़े ला ला झोरा ला देखे बुझली। देखियो कोबी जे कटने छै, देखे जाइ छियै। ई तऽ सबटा चोर तऽ पकड़ाइए गेल। देखियो कोबी, देखियो। हैया देखी। देख लियौ चोर गोग मुतन का कुत्ता वाला सब जे कोबी तोड़े ला। देखियौ तऽ रामसेवका छियै। देखियौ, देखू रामसेवका के, चोरवा के देखू, केहने चोर। चल चल चल, पकड़े लो एकरा पंचायती। चल पंचायती बैसे आब काल्हि खिना दोपहर में। नमस्कार दर्शक बिन। हाँ, कहब जे ई वीडियो अहाँ सबके, हमरा सबके वीडियोके, हमर सब चैनल छै सत्य विद्यानाश, ओकरा ज़्यादा से ज़्यादा ई चीजके शेयर करू। तऽ इएह कहब जे हमर चैनल सत्य विद्यानाश ओकरा सब्सक्राइब करबै और मैथिली भाषाके कनि अपने सब बढ़ावा दियौ। हिन्दीके बड़ दै छियै, भोजपुरीके बड़ प्रेम करै छियै, अपना सब कनि मैथिलियोके प्रेम करियौ ताकि हमरा सबके हौसला बनतै कि नीक से नीक विषय वस्तु पर हमसब वीडियो बनेबै। धन्यवाद। नमस्कार।